अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अहाँ सब भाई बहन कैसन हो, खैरियत से है। अभी देखू हम आयल छी बहुत गरीब आदमी के घर पर। गरीब तो हमहूँ छी, लेकिन अहाँ सबके द्वार पर बगैर मतलब के क्यों माय बहन के से क्या जब मिले। अहाँ सब मिलकर हमरा दुआ दिया कि हम अच्छा तरीका से अच्छा ज़िंदगी अच्छा खैरियत सब हम बताएब। हमर काज ये कि केकरो माय बहन के साथ अच्छा सलूक करबे चाही। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमा रहल छथिन कि हमर उम्मत में सबसे बेहतरीन आदमी ऊ छै, सबसे बेहतरीन इंसान ऊ छै जेकरा अमल अच्छा होए और लंबी उम्र होए। तो लंबी उम्र हैत कब? जब अहाँ अच्छा बनबै तब, अच्छा ज़िंदगी है तब। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमा रहल छथिन कि जब क्यों हमार उम्मत की औरत केकरो घर पे जाए तो इज्जत आबरू से ओकरा बैसाबू, अपना निगाह के अपना मुँह के खामोश करके बैसू। अहाँ क्यों केकरो घर जाओ तो अपन आँख के हल्का सा नीचा झुका के चलो। क्या कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमावे थे